गहूँम तो ओहिना जे छाँटि सकै कसगर छै काम करके लक्कड़ थकड़ भए जाइ छै। तऽ पानि भेलैए कना कना छै अंगना दे तऽ कते फूल टूटि कऽ खसल छै। मकान बनेलकैए, मकान कह ने, मकान बनबे ने मकान। अखन बादमे 10 कट्ठा खेत लेने रहतियै तखन मोछ पर तौ देतियै, गरमा हेतियै, सब कुछो हेतियै। मकान सेना गप पर पड़ि कऽ मकान बनबै छै, लुबुर बाबू लुबुर कथी करै लेना छै। बजै छथिन, कहू आ ओ पाइप और देखत की हेतै? खे गरमा पटेबै पाइप लए कऽ। एहि दिना अखन चुबै छै पानि, ओहि दिना झाँट मारै छै, सीढ़ी पर गड़गड़ पानि चुबै छै। एके कथी कर घर बनेलियै तऽ नीके रहलै, छोकरी ने मरे से रहैत रहै। तोहर करती जे एहिमे चाल छै, सबटा तोहर चाल छियै। सिखा पढ़ा के तू तैयार कए देने छी। ककरा हम सिखा पढ़ा के तू कए देने छियै? आ ककरा कहब से हम नहि बुझै छियै। जेना हमरा बेटा के दिमाग एहन छै, हमही बड़ अथी करने छियै। तोरे उला पताना केलकै छोरा ओना छपरी करतियै मरे उ। हमरा छला टुटला फुटला घर में सब तहिना तैं बुझै छियै। एको बेर बाद में फेर पानि पड़लै, सब घास पूरा भीज गेलै, अंगना मना फटकै छै, फटकै तऽ छै। कथी करबो दस गरी के फटक देतौ तऽ? अखन जे ओ घास जे भीज गेलै, ओ ओकरा नहि देबो तऽ राखऽ। एक दिन तऽ नहि हेतै। मकान बनेलकै ये ठीक। एकटा छौड़ा छै तेहने छै, सबटा पर बुद्धि सब हमरा अंगना में जमा भए गेलै ये। जे जे कहै छै अखन अपना घरवला के से से करै छै। हमहूँ ने छियै दुनू प्राणी रे, देख फूस घर जे बनेलियै चुबै छै। बादे में लेतियै हमरो के पक्की बनेतियै ई रहे ढिमका झुमका। अब वएह घर में रहत ना, हम कहै छियै ने घर में रह रहि लए। अखन फिजूल में पैसा लागि गेलै ने एहिमे। कते 13 पैसा लाख लागि गेलै? 15 लाख अखन तऽ बेकार में लागि गेलै ने। तऽ घर वाला हमर कमाल के तऽ देलकै, अपन पैसा लगल। घर वाला तू तऽ खूंट में बान्हि के राखने छ, खूंट में। खूंट खूंट में। में से खोलबह तब ने छोरा कोनो काम करतै। धिया पुता सबके समझबे ने करै छै। समझबे नहि करतै। अपना घर में रहै छै, छोरा कोनो टोल पर भिड़ा दै छै, ताश खेल, ई खेल, ऊ खेल। कोना गेलियै? बाबूके पठा दैतियै मूँगो देखै लए, 100 टा मूँग उजाड़ि गेल बाबू। कहितियै बाबूके जाय लए मूँग लऽ। कहलहुँ तऽ हमरा कनिया बजैया। की भेलै? नहि, कथी लए कहू तऽ, बजैया? अहाँ जे हमरा कमालियै, अहाँ ई घर जे बनेलियै फुसि घर रहल, एको दिन चुबै से आबै छलै, ओना झटका मारत, ओना झटका मारत। अहाँ मलेशिया गेलियै, पैसा फुरल, हम घर बनबा देलहुँ ने। तऽ अहाँके की कहै छी बाबा, अहाँ तऽ नीक केलियै ने घर बनेली तऽ आओर हम बढ़िआँ। कहू ने, पैसा हम खा गेल, कोनो लगा देलहुँ पैसा? नहि नहि, की भेलै? बाबू धाक ने बोल। हमरो ने रहै परिवार, 12 रंग के राजमा केलिए, तब 2 कट्ठा और देलिए, 4 पैसा भेलै, तब ओहो देखै छियै। तोरा रहै मौगी के गुलाम नहाइत रहै छियै। बाबू एना सुन। तोरा जे छौ ने इएह कोन न कोन रहि गेलो मौगी मेहर जकाँ तू तू मैं मैं करे ल। ऐ विदेश गेलियो। हमरा कहे खाली खूंट मसा के बैठ। चुपू ना, हाँ। तऽ नहि बान्हि कऽ राखने छह। ऐ चुप ना। विदेश गेलियै ने, मानि ले टाका कमेलियै, टाका कमेलियै तऽ तोँ फुइस घरमे रही ने, ठीके छै, फुइस फुइसो घर तोरा लेल सुन्दर छलै। आइ पैसा कमेलियै, कनिया कहलकै जे एकटा मानि ले घर दुआर देखते छियै हर समय टूटल फूटल रहै छै, मकाने बना लेलकै। पैसा भेलै, मकान भेलै, काल्हि कमेबै औरो चीज करबै, तऽ तोरा खेते टा कथी लए देखल छौ? हाँ, वएह ये तोहर या माय जिंदा रहतियो, वाह, पत्नी छलै हमर उ। एकरा में हम सकबे लक्ष्मी नहि करब। छलै। एकरा कौन में कौन के अर्जल हम के नहि सकब, कौन बुझलियै ने? कौन के अरज कौन कौन के के ए की अर्जल? आधा पेट खा के आधा पेट जैसे तोर में लगा के अते अर्जलिए, तोरा नाहित नहि कमा कमा के दए देलियै ओकरे। एकरे ई की केलकै? अथी में के दया ले पानि में बहा देलको। बोली देखी न, उ हमर नहि, एखन अपना तोहर माय रहो आज मुठा मुठा तऽ कारो पैसा कुआ देलियै। नहाय तऽ कारो कुआ नहाइते बजै तऽ हमरा बुझा पड़ै कि आहा कोयली बजै छै आ ई देखै छियै, देखै छियै, एकर गप सब सुनियौ। अहाँ सुनियौ ने अहाँके बाबू छी तऽ। नहि नहि, एकटा बात बुझबी बाबू? कह। तोहँ जे छै ने एतेक बढ़िया से राखै छियौ गो, हर चीज टाइम टेबुल खाना दै छौ, तोरा खाय में दिक्कत छौ? कोन न दिक्कत छौ? पिन्है ओढ़ै में दिक्कत 8 बजे उठबे करै छौ। देखै हाँ, छियै। हेबे ले। 8 बजे तोरा उठबे ओहिसँ करै। छौ कोनो राजकाज साहब मतलब? तू नीक निकुत खो, बढ़िया जकाँ रह न गो। सारा राजकाज मानि ले एकर न जिया ई न करतै, एक दिन लेटे उठे जे तोरा की। आ एकटा बात कहता, माय मरि गेलै गो आ तोहूँ जे छी आ तोहूँ जे कनिया संगे एना पुत साउस पुतोह जकाँ जे भिड़ल रहै छी, ए ई की कोन जुलुम के? तर देखल नहि जाइ छै। की देखल? ए बेटी राजन की के नहि छियै, देखल पुतोह के जेतै, छियै। बुझलियै? भोर भिनसर उठलै रे काम केलकै चढ़ दक हवे आ देख छोड़ि दियौ अहाँ चुप बजौटा दै छै करू काम करू 2 कप चाहिए बाबू भैया बना के पिया दे पानि तऽ पी लेबै एना भूख से तऽ एना कोन एना अथी कोन करबै बानी छौ ए मुंह अखन देखै छी सबके अखन बात साइते छी सबके माइल बकरी वही मुंह में रहे अरे तोहर से माय छौ जिंदा छुट्टी। रहो सुन कहै माय छियौ तू जिंदा बेसी रहो, बाप। ए कना कहै छली मैं आगे भूख लगले भोरे दे छलो खाइ ला भेलौ न ले तोरो के जेहा मन होइ छौ सेहा कर आ तोरो से हाय ना मन उठा सुन ना हाय रे मान भैया ये कथी ला बाबा ना करे कहू तऽ कथी करलहुँ पैसा की करलहुँ नहि राख देलहुँ या बाबू हां एना जा एना जा एना जा तो हैं अहाँ बाबू हम नहि सकब बुझलियै अहाँ राहु राखू बाबू छोड़ि ने दियौ चुपू ना कहै छियै कथी के गुदुर तोहर जे छै हां तोहर एकटा बात सुनि ले कोन काम कतऽ की हेतै ताहि सबसँ मतलब नहि ले तोहर जतऽ जे काम छियौ तोरा छुट्टी मिलै छौ ने एक दिन मूँग उगड़ि दही एक दिन कोनो चीज देख दही आ नहि होइ छौ मुँह चुप कए कऽ जे बनै छै खो पी बढ़िआँ जकाँ अपन रह तऽ जाइ छियौ ने जो जो चल जो मुँह देख आबि ले गेल जो जाइ छियौ। सबटा बकरी पठरू जे अंगना में लड़ाई झगड़ा न होइया जो न तो हाँ जो न अहाँ बात नहि बुझै छी कतऽ अहाँके बाबू एकटा बात बुझबै एकटा बात सुनू अहाँ कहै छियै ने अहाँके मनमे होइत हैत जे साउस मरि गेलै बड़ी बढ़िआँ रहै हमहूँ बुझै छियै हमरा माय सनके तऽ लोगे नहि रहै साउस मरला बुढ़वा खटन के हमरा लोगे नहि रहै हमरा माय जकाँ लेकिन करबै की आब ई बुढ़वा बाबू छियै एक रत्ती बजिए दै छै बूढ़ पुरान पहिलुकबाके की रहै हाय बाबा खेल हाय बाबा खेल आ आब युग परिवर्तन भेलै अहाँ बढ़िआँ बात केलियै मकान बनेलियै बढ़िआँसँ एकर सब चीज भेलै लोगो देखलकै एहिसँ मान मर्यादा बढ़लै आ कमेनाइ खटेनाइ तऽ सारा जिन्दगी छै तऽ नहि बुझै छै आ ओकरासँ लागल रहबै अहाँ तऽ हेतै एक दिन नाराज भए जेबै तऽ कहू तऽ हेतै हम हर समय हमरे टा बुते घर परिवार चलतै अहूँ हमहूँ दुओ गोड़ा सहयोग ढङ्गसँ काम करबै मित्रता ढङ्गसँ काम करबै तऽ ई मकान की दुइ मंजिला हेतै से बात बुझियौ ने की करबै छोड़ू एहिना होइ छै बुझलियै अच्छा एना करू चलू एक बेर जे छै से अथी दिअ हमरा आ हम जेबै बाध दिसन ओ कहलहुँ अथी फुल पेंट लऽ एबै फुल पेंट लगा लै छियै आ जेबै बाध दिसन चलू छोड़ि दियौ ई चैनलके सब्सक्राइब नहि करने छियै तऽ करि लिअ ताकि अगला अगला नया नया वीडियो जे बनतै अहाँ लग बहुत जल्दी पुगतै सब्सक्राइब करि लिअ एक बेर।